भगवान एगो हमरा बेटी देलक, ओकरा चाहै छी नीके सुखे बियाह शादी कऽ कऽ आ सासुर भेज दी, किया तऽ दिन समय खराब छै। ओनाहितो बेटी डाटीके नहि राखैके चाही बेसी दिन घर पर। उएह पाइके लेल छिछरी फटिया खोजने केने घुरै छी, छिछरी फटिया जाइ छी कनि पैसेके जोगाड़मे। कनिया छी ये, कनिया। हाँ बाबूजी। कहाँ छी? कक्का। हाँ। की भेलन, बैसथिन ने, बहुत दिन के बाद पीढ़ी आनि के दै छै। नहि नहि, गे, पीढ़ी के कोई जरूरी नहि। कनिया, अहाँ ने किछु काज से एलहुँ हँ। काज से? हाँ। तऽ कहथिन ने, कोन काम छल? अहाँ तऽ जानबे करै छियै कि हमरा भगवान एगो बेटी देलक, ओहो जड़ जुआन भऽ गेलै। हम चाहै छी एहि लगनमे अपना बेटीके बियाह शादी कऽ कऽ आ छुआ छन भऽ जाय। से तऽ छैहे कि बापके सिर पर जे छै बेटी रहै छै तऽ ओतऽ बोझ बड़का भारी रहै छै। उएह ने, जकरे बेटी रहै सएह जानै बेटीके हाल। हाँ। नहि तऽ के जानतै बेटीके हाल की होइ छै। हाँ। तऽ दाइके बियाह करै छथिन? हाँ। बढ़िआँ कहलहुँ छै। कनिया। हाँ। कि किछु पाइके मदद करितहुँ तऽ बड़का मेहरबानी होइते अहाँके। पैसा? हाँ। अब की कहियन काका, वैसे भी तऽ हमरा सबके जानते छथिन कि गरीब आदमी छी, आ रहलन पैसाके बात तऽ पैसाके अखन बहुत दिक्कत चलि रहल यऽ हमरो, कियाकि अखन लगन तगन छलै, वैसे भी नौता तौता बहिनी सबके शादी छलै, ओहि सबमे जो भी पैसा छलै खर्चा भऽ गेलनि, बुझलखिन। आ रहितन तऽ चलाइए दितियन, बुझलखिन। कनिया देखियौ, कहै नहि छै बूंदे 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 से तालाब भरै छै, ताहि दुआरे किछु पैसा अहाँ 25,000 मदद करै छी तऽ हमरा बेटीके बियाह भऽ जैते। 25,000 अहाँसँ लैतहुँ, 25,000 किछु आओर गोरासँ लऽ लेतियै। अरे कक्का, ओनाहिते कऽ कऽ के 1.5-2 लाख रुपैआ हम इंतजाम हमरा कऽ अगर लैतियै। रहितन तऽ हिनका हम बाजे नहि दितियन, कियाकि बेटीके बियाह बेटी एगो के नहि, बेटी तऽ समाजके होइ छै। लेकिन हमरा पास नहि छनि अखन 25,000 की, हमरा पास 2,500 रुपैआ भी नहि छनि जे हम हिनका चला देबै। ताहिके लिए जे छनि हम तऽ हिनका अपना तरफसँ क्षमा मांगै छियनि, कियाकि हमरा पैसा रहितनि तऽ हम हिनका बोले नहि दितियनि चचा, हम चला दितियनि, बुझलखिन। कनिया, अहाँ तेहन बात कहि देलहुँ, आब तऽ हमरा आगे किछु बाजलो नहि जाइए, किछु बाजलो नहि जाइए। चलै छी कनिया। ठीक छै। चलै छी। हे भगवान, कते आशा लऽ कऽ आयल छलहुँ कनिया लग से कनिया मदद करत पाइके, लेकिन इहो कनिया मुकरि गेलै, इहो नहि कहलकै हमरा पास पैसा यऽ। देखै छियै गाँवमे, देखै छियै ककरो ना। हम पिसबै लए गेल छलहुँ, तते ने भीड़ छलै से नहि जाय, एते भीड़ छलै से। कहाँ गेलियै? इंग्लैंड चल गेलियै हँ। कनि राखू ने। हमरा कपार पर रख देना, आउ ना। देखो, हरदम बिगड़ले रहै छै, कखनो भाई के मीठा बोली नहि बाजते, हरदम टन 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 करै छै। केना? धरू ने कनि, मुड़ी टूटल केना के जाइए। मीठा बोली बाजू केना क? आय जकरा करऽ पड़े सेहा जाने है। बात करै छी बात, हमरा ला बेसी अथी नहि करू, कहि दै छी। की हँ। भेल से? की भेल के पिनकै छी से? की? होतै की? आय एते हम पिनकै दैयो छी। रानी बनि कऽ भरि दिन नौरिन जी का खटैत रहै छी। आय खटै छी भरि भरि दिन, आ एगो जे हा ए हे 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 हे, अहाँके दुलारबी बहिन से कहा ना कॉलेज करतै, स्कूल जेतै, ट्यूशन जेतै पढ़ै ला, कहा ना पढ़ाई लिखाई बड़का कलेक्टर बनतै। हँ। पढ़ै छै ए तऽ ओकरा डिस्टर्ब किया करबै से कहू? पढ़ै छै तऽ नाम हेतै एगो। वएह तऽ उ भरि भरि दिन पढ़ा लिखा पर हवा, हमरा हो कामे काज करऽ पनाय, हम दाइ नौरिन छी घर के याय। वो कनी मनी काम करते जखन छुट्टी रहती तखन। कनी मनी कहा ना काम करे कनी मनी। ई बुढ़वा बुढ़ोरा के पता नहीं बेटी में की लागल है के शादी बियाह करते अपना घर भेजते से नहीं होते, तो भर भर जिंदगी बेटी के पढ़ेबे लिखेबे करते। आय आ कहलिए कि बाबूजी शादी बियाह कर देथुन त ए एहन ओहन घर में हम करब रे बेटी के बियाह। हमर बेटी सुशील या सुंदर या, बाप रे बा, ए बड़का सुंदर है। बाबूजी इंद्रासन के परी है एकर बेटी। आय कहा ना बड़का घर में बियाह करते, बड़का घर में। बड़का घर में करते तब ना नाम एगो हेतै, कि गरीब घर में कऽ देतै कतौ? बड़का घर में कथी फ्री में हो जाए बियाह? फ्री में हो जाए है, मुंह कान देख कर हम तऽ जे फ्री में सुंदर सा नहीं होते, बुझलिए ना? बड़का घर में शादी ब्याह करे खातिर 10-15 लाख रुपया चाहिए। तऽ बाबूजी तो बाबूजी जोगाड़ करै छै, पैसो के जोगाड़ कर रहल छै। ओ। नहि करै छै से बात नहि छै। बाबूजी पैसा के जोगाड़ करे है। अरे के देते बाबूजी के पैसा? के देते पाइयो करे? लोग दे है मुंह गरकन करके कि हाँ जकरा पास कुछ रहे कि हमर पैसा बाद में लौटा दिए। एकरा सन के ना जे कि खा के बाद में पचा दिए। की बाजै छियै? पैसा देतै नहि किया? मुँह का थोड़े खराब छै। देख लेबै। हैं? के दे है पैसा? से तऽ देबे करतै। अरे देख नहीं लेबै। कोई देते है पैसा नहीं, बोर घर में बियाह होते सपना सपने रह जेते, लास्ट में जाकर की करते? जाके कोनो भिख मंगा के हाथ धरा देते, रहते अपन बेटी। बात करे है बड़का कलेक्टर पढ़ लिख के बनते, ये बड़का घर में जाके महारानी कहाँ न बनते, नौकरानी बन के तो रह जेबा। हनिया। हाँ। हमर सुनू ने। के? कहली हमरा से नाराज छै की अहाँ? नहि, हम कथी लए अहाँसँ नाराज रहब? अहाँके तऽ बुझले अछि, घर परिवारके लऽ कऽ हम बहुत टेंशनमे रहै छी। हमर भाभी जे छथिन, हमरा बात बात पर ताना मारैत रहै छथिन। अरे ओ सब तऽ ठीक छै, अगर कोनो बात रहै तऽ हमरा तऽ बताउ, हम तऽ अहाँके अपन छी ने। नहि, एहन कोनो बात नहि छै। बस ई गाँव घरके बारेमे तऽ अहाँ सबके मालूमे अछि जे कोनो लड़का या कोनो लड़की ककरोसँ बात करै छै तऽ एतऽके लोक गलते सोचै छै। गाँव समाजके लोकके बारेमे तऽ अहाँके पते अछि ने। देखू, ओहि सबके लेल अहाँ चिन्ता नहि करू। हम अहाँसँ प्रेम करै छी। एहन कोनो बात होतै, ओहिके लेल हम तैयार छी, बुझलियै? तऽ ओहिके चिन्ता अहाँ नहि करू। ओहो, ई सब ने गाँवो घरके पार्क बना देन छै। बुझक तऽ ई चुनालाल कक्का बेटीके कनिको देखभाल नहि करै छै, खुला उदाम छोड़ि देन छै। जर जुहान बेटी छै, ओनाहिते छोड़ि देन छै। हैं, शादी बियाह कऽ नहि दितै आ शादी बियाह घरके एकरा सोचा पठा दितै। अरे, एकरे सबके कारण गाँव समाज बदनाम होइ छै। करै छै एगो आ बदनाम पूरा गाँव होइ छै। हे भगवान, पूरा गांव बौएलहुँ लेकिन कोई पैसा के मदद नहीं केलक। अब कोना हेतै हमर बेटी के बियाह से? झुना लाल। हाँ बाबू। बौआ, कहाँ जाइ छै कनी एक काम मिनट। पर जाइ छी बाबू। एक मिनट सुनि ले, सुनि ले। कहलियो, तू तऽ जानते छी कि काँच कुमारि तोहर बहिन अखन घरमे छौ। आँय? हाँ बाबू। ओकर बियाह शादी केना हेतै, नहि हेतै, ओहिके बारेमे कनिको सोचै छी? अखन गार्जियन तू छक बाबू, तऽ तू नहि सोचबह? अरे, गार्जियन तऽ छी आय, लेकिन तू ओकर बड़ भाई छी न रौ। आय? बाबू, हम पाइ कते कम पाइ कौड़ी लए तू तू जानते छै, हम कए दिन से हम बौआ रहल छी पूरा गाँव, लेकिन कोई पाइ कौड़ी के मदद नहि करैया। की कहै छै? बाबू, हम कते कमाइ छियै से कते मदद हम करबै? आ कहियो पैसा करी बुढ़बा बुढ़ोरा मिलबो नहीं करता, कोई देबो नहीं करता पाई करी ला बौआ यहाँ। जब तू नहीं मदद करबी पाइ कौड़ी के तऽ फेर हमर बेटी के बियाह कोना हेतै? आय, तू यहाँ कह, कुमारि बहिन के घर में रखबी से हेतौ? तूहो तऽ बुझै छह, काम करै लए जाइ छै तऽ 400 रुपया कमाइ छै, तऽ कते बचैत हेतै? घरो चलबै छियै, अथियो सब करै छियै, कते बचतै? देख बौआ, अगर तू सब नहीं पाइ कौड़ी के मदद करबे तऽ एक बात, आखिरी बात सुन ले हमर। अगर नहीं देबी पाइ तऽ जते जमीन जथा ओकर, ओहिमे अपन हाथ लगा देबो, अपन बेचे के हम शुरू कऽ देबो आ ओहिसँ बेच के अपन बेटी के धूमधाम से बियाह करब हम, बुझले? तऽ बाबू, ई बात बाजै छह तऽ फेर रहबह कतऽ? अपन जतऽ रह, हमरा की यऽ, जतऽ रह तू सब। के दैया, के दैया, बुढ़वा के ई मजाल, कहना पैसा करी नहीं होते तो घर घरारी में हाथ लगा देता है। अपन जीता जिंदगी तो घर घरारी तो बेचो नहीं हम देबे, बेचो नहीं देबे कहियो, चाहे छोरिया के बियाह हो या नहीं हो, हमरा ऐसा मतलब नहीं है। तू नहीं देबी तऽ हम की करबी? हम तऽ आखिरी इएह बात करब। आँय, आखिरी तऽ हम इएह बात करब ने रौ, जमीने जथा नहि बेचब। हम नहि चाहै छी कि अपना बेटी के भिखमंगा के हाथ हम धरा दी। अरे, जब तक जिंदा रहबै ना तऽ हम से सोचबै नहि। हम सोचै छी बेटी के कोनो नीक घर में शादी बियाह करी ताकि हमर बेटी खुशहाल। दाय। हाँ बाबू। एला? हाँ, अखने एलहुँ हँ। दाय, कहलियै हमरो तोरा कुछ कहबाके यऽ। एनिया बा, आओ। देख दाय, गाँव समाज के बारे में तू तो जानते छी कि कोई नहीं अपना बेटी के पढ़बै लए चाहै छै। हम गरीबो भऽ कऽ तोरा पढ़ा रहल छियह, एहि दुआरे पढ़ा रहल छियह कि तोरा दू अक्षर के ज्ञान रहता तऽ कुछ बुझबह सुझबह। दाय, अपना सब गरीब छी। गरीब के पास कुछ नहीं होइ छै, सिर्फ इज्जत होइ छै। इज्जत, प्रतिष्ठा, मान मर्यादा तू बचा के रखिया, कियाकि तोरा पर हमरा विश्वास यऽ। आइ काल्हि गाँव समाजमे देखै छियै, अपना बेटीके तऽ हाट बाजार तक नहि जाय दै छै, लेकिन हम तोरा किया जाय दै छियै पढ़ै लए बाजार? एहि दुआरे कि तोरा पर हमरा विश्वास यऽ। एहन कोनो गलत कदम नहि उठैह जैसे बाप के पाग मिट्टी में मिल जाए। नहीं बाबू। बाप के गांव समाज में मुड़ी झुका के चले पड़े। नहीं बाबू, अहाँ चिंता नहीं करू, अहाँके मान मर्यादा पर हम कोनो ठेस नहीं पहुंचा देब। हाँ दाई, हम यहाँ कहला चाहे छियै। हाँ। कोनो तरह के दिक्कत नहीं करी, पढ़ लिख। हम ई नहीं कहै छियै पढ़ा लिख नहीं, जा जा हाथ पैर धो के खाना पीना खा गा। ठीक छै बाबू। जा। ठीक। कहलहुँ भौजी, खाना बनि गेल छै की? हाँ, खाना बनि गेल छै। कोना नहि खाना बना कऽ रखी, हमरा डर रहै छै ने, कियाकि हम तऽ घरके नौकरानी छी, अहाँ सब भेलहुँ महारानी। अगर खाना बना कऽ जे नहि रखबै तऽ कहीं हमरा घरसँ नहि निकालि दिअ, एहि बातके डर रहै छै। ताहि दुआरे महारानी खातिर खाना बना कऽ रखने छी। जाउ, पैर हाथ धो के आउ, खाना खा लिअ। भौजी, अहाँसँ तऽ खाली हम पुछलहुँ हेँ जे खाना बनलै कि नहि बनलै। अहाँ कोनो बातके एतेक बतंगड़ किया करऽ लागै छियै? अहाँ सामने हाथ जोड़ै छी महारानी, जाउ अहाँ, खाना बनि गेल छै, गोर हाथ धो के अपन खाना खा ले जाउ। हमरा लगमे मुँह ऐठै है, टेढ़ी देखबै अहाँके टेढ़ी। बुझा, खाना पीना बना के रखब हम आ चौधराइन भऽ कऽ खेतऽ दैयो रानी। कह तऽ, बड महारानी बनै छै ने महारानी, आ हम घरके नौकरानी। रुक तोरा, अखनते हम बताबै छियै। नहि घरके सारा बर्तन बासन हम तोरा से मजैलो तऽ हमरो नाम नहि चौरा पट्टी वाली। हाँ।